हाय, केना छी? ठीक। लेकिन हम ठीक नहीं छी। कही ना, कथी भेल? अरे जबिता फोन कर छी, अहाँ बिजिए रहै छी। कने अहाँके माय रहैए, कने बाप रहैए, नीक से बात केला नहीं करै छी हमरा से? अब सब गोरा घर रही तब भइए जाए हमरा ने। आ ओ बात सब छोड़ू। हाँ। सावन आवे वाला है, ऐं ई सावन अपना सबके फर्स्ट है, याद है ना? अरे बा, तो गिफ्ट हमरा कहिया मिलतै? अपना सोना के गिफ्ट केना बिसरि जेबै? तऽ देखू अहाँके लागि कथी अनलियै। ए हाथ में धरू। एहिमे देखियौ ने, अहाँके लागि हरियर चूड़ी। Thank you. अहाँके हाथ बड़ सुन्दर लागत। हे ई सब लगा के आ शिव मंदिर में आयब ने, ये दुनू आदमी भेंट। अब देखियो ना, घरे से तो नहीं जाई देत रही मंदिर उंदिर। हम अहाँके फोटो खींच के पठा देब की झोरा। जा झोरा लिअ। एकटा बात पूछू? हाँ। कहलियै लिअ ना, हम सब पूछू। हाँ ना। हम हमरा जोरे शादी करबै ने? केहन बात सब पूछैत रहै छी अहूँ? नहि। हाँ, अब विश्वास, हमरा अपना प्यार में बहुत विश्वास है। चल। बाय। बाय। फोन करब। आगे रबिता, हाँ, तू हमरा समझ से फाजिल छी गे। कही ना, कथी भेल तोरा आब? आइ गे, तू प्यार करै छी दोसरे से आ गिफ्ट लै छी एकरा से, तोरा मन में कथी चले हो? गे पागल, तू नहीं बुझबिही। एकरा से सिर्फ टाइम पास करै छी। आ हमर प्यार तऽ चिन्हबे करै छी तो नहि। आइ गे, केकरो है केकरो फीलिंग के साथ नहीं खेलक चाही। गे चुप गे, बेसी नहीं भऽ गेल तोरा? देखी, हम एकरा से टाइम पास करै छी, बस ओकर मोन राखऽ के लागी गिफ्ट छोट मोट सामान सब लऽ लै छी। हमर जे बॉयफ्रेंड है ने, धनिक है की खुम्मे स्टैंडर्ड आदमी। एहि गरीबा से हम बियाह करबै, तोरा बुझाइ हौ? मगर तू है बेचारा के धोखा दै छी तू गे। चुप, धोखा दै छी, धोखा दै छी ओकरा हम आ दिल तोड़ टूटी हौ? आँय, आब देखी, एहि सोमवारी के इहे साड़ी लगा के हम जे अपना बॉयफ्रेंड से भेंट करऽ लागी, बुझलियै? बेसी नहीं बात, चल। भौजी। हाँ। कथी करै छी? हम अपना देवर ला नाश्ता बनबै छी। हाँ। हाँ। भौजी, आइ हमर ओहिनाती पेट भरल हब बिना कैला? खैले। कथी खा लेली? खैलिए कुछ नहीं भौजी, रबिता से मिले गेल छलियै। कथी? हाँ। भेटे गेल छलियै? हाँ। आमने सामने में? हो। केहन है? भौजी, बड़ सुंदर। बड़ सुंदर है ने अहाँ जकाँ? अरे ओकरा गाड़ी में हम कुछो नहीं छी भौजी, बड़ सुंदर है। तऽ कथी बात कैलियै? बस ओहिना किन के देर बातचीत कैली आ कथी कि ओकरा गिफ्ट सब लगे गेल छली। गिफ्ट? बाप रे, ताहि दुआरे हम सोचै छी काल्हे से कैला एते छहर महर होई है। सोमवारी है ना, सावन आवे वाला है। अच्छा। तऽ कहलियै कम से कम फर्स्ट बेर हमर कपार लगा के जेतै मंदिर में, हमरा दुनू आदमी के जोड़ी के लागी मन्नत मांगे। अच्छा, बुझि गेलियै। आरो बियाह शादी के बात कलियै कि नहि? आइयो पुछलियै भौजी जे बियाह शादी करबी कि नहि, तऽ कही ओहो कहूँ कहऽ वाला बात है। भौजी, हमरा बड प्यार करी उ। अहाँ जे ओकर बड़ाइए करै छी ने, हाँ। तऽ हमरा बड्ड पसंद आ आगाँ मे अयतै तऽ हम ओकरा कते प्यार करबै से अहाँ जानि नहि सकै छी। अब अहाँके देवरानी आबै वाला है, अहाँके ई सब बेसी नहि करऽ पड़त। होतै। बुझली भौजी, हमरा सबके नहाय होते होते। जा, आब हमरो देवर जवान भऽ गेलै। हाँ, भौजी। जा, अते से सब के कदा छी गे? ओ मंदिर जाइ छी बाबू। मंदिर के जाइ छी अकेले? जल ढारे जाइ छी, आइ सोमवारी है ना। है, तोरा नहीं मालूम हो, अभी दिन समय खराब है, कते लबड़ा लुचा रहे है। ताहि दुआरे बौआ, अपने घर में तुलसी गाछ है, अपने घर में भोला भगवान के फोटो है, शंकर जी के, ओहि ने जाकर जल ढार दही। तो हम बस घर ते थोड़ा जाइ छी बाबू, बिंदु नहीं हो, उहो जाइ है। नहीं हेतै जेनाइ। बाबू जाय दा। रविता, चल न। जाय दा ना बाबू। नहि जाइ दै छै काका? अब ते सब के हीरोनी बन के कतै छी गे? जल चढ़। जल चढ़वा कहला छी, भोला जी से कहबै हमरा निमन बर दिह। से नहि काका, हौ जाइ दो न। अच्छा ठीक है, जो जो, लेकिन जल्दी चल अबिए। होतै। हाँ, टाइम नहीं लगबिए। होतै। अतऽ बैठल छी आठी अतऽ केना बैठल छी तो कथी करू कतऽ जाउ जा तोरा मालूम न आइ सोमवारी है घूमे के दिन है चल न जे कतऽ जाउ घूमऽ हमरा गर्लफ्रेंड के भोरे से फोन करै छै फोने नहि लगे फोन नहीं केलको आइ फोने नहि केलकै आइ तऽ की भऽ गेलै चल न घूमे ओंडे को भेट जेतौ अरे नहि नहि ओकरा नहि जाय देतै हम ओहि दिन पुछने रहियै हँ कही बोलू नहि जाय देतै ओकर बाबूके ने हरपटा आदमी है की कतहु नहि जाय दी बेसी निगरानीमे रखी तू ओते ओते टेंशन छोड़ आ चल घूमे रे हमरा ओकरा सिवा नहि कुछ देखाइ दियो नहि सुनाइ दियो जब उहे नहि रहतै तऽ हम जा कथी करब तोरा जायके मन तऽ तू जो रे से तऽ बुझल आ कहूँ जे पूजा करे गेलहुँ तऽ कहूँ भेट गेलहुँ तऽ से फोन नहि करतै हमरा घर से निकलतै तऽ हमरा फोन करतै तऽ विश्वास है हमरा चले जेबी तू नहि हम जेबै बैठ तऽ हम जाइ छी तू बेर जे फोन करती यार अरे बा, ई तऽ अठीवा के लवर है ई दोसर छौरा जोरे ए कृष्णो है ना रे कृष्णा हाँ भोकाल रुक रुक अब अहाँ चलू हम अबै छी हाँ कथी कहै छै कतऽ गेल छलियै ओ मंदिर गेल छलै कनि सोमवारी है ना गर्लफ्रेंड सबके लऽ के गेल आ छलै उ कनि। तोहर छलुआ हाँ ए आ सुन न हाँ आ उ जे एगो लड़की नहीं छलुआ आ एगो लड़का छलु से उ के छलै ए उ दुनू कोइ हाँ ओकर गर्लफ्रेंड है दुनू गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड है ए ओकर गर्लफ्रेंड है हाँ गेल छलै मंदिर आब जाइ छी भरि दिन एन्हरे ओन्हरे घुमबै फिरबै तब साँझमे घरे जेबै अच्छा ठीक है जो होतै वीडियो कॉल छी बस देखा देबै खेला खत्म आके अतऽ बैठल छी तऽ कतऽ जाउ भोरे से ओकर फोन के इंतजार करै छी अभी तक रविता फोन निकल के भाई अरे देवदास के औलाद कथी तोरा फोन करतौ दोसर छाड़ा जोरे घूमी हूँ कथी हाँ ए जे से नहीं मार मारू सार ना मुँह कान सब तोड़ि देबो हम हम बुझी छलियै हम बुझी छलियै कि तू हमरा पर विश्वास नहीं करबी ओहि दुआरे वीडियो कऽ के ले लू नहीं विश्वास हो ना तऽ देख जे कोनो दोसर आदमी होते बुझले हमर रविता ओहन न है तोरा हमरा पर विश्वास न ओकरा पर विश्वास हो देखा ना वीडियो ले ना देख ना ले अभियो विश्वास भेलो हमरा साथ धोखा आँय? सर हम भोरे से ओकर फोन के इंतजार कर रहल छी ओकरा याद में भरि दिन खाना नहीं खेने छी हम और दोसर जोरे घूमे हाँ दोसर जोरे घूमियो के मतलब वो हमरा साथ धोखाधड़ी करे छले ना करी नहीं छलो कह लेलको कता है वहाँ घूमी हो देखिएगा ना रास्ता में चल अब कहलियै अहाँ जूता लगा के नहीं आबऽ सकै छलियै जानू हड़बड़ी में जूता लगौनाइ छूटि गेलै छी एते धनिक बाप के बेटा एते पैसा रख के कथी करब जब एगो जूता नहीं अहाँ के भेटैया किनिया अरे जूता ई जूता कोन भारी बात है अहाँ लागी तऽ जूता के शोरूम लगा देब हम बुझलियै ओ बात सब छोड़ू हम केहन लग छी से नहीं कहलियै महज अहाँ आहा बहुते नीक लगै छै अहाँ गे रविता पूरा रोमांस इएह लए कऽ लेबही हमरो सबके डिस्टर्ब करै छा बेसी नहीं भागल तू सब अपन पछाड़ी कुछ कर न हम सब अगाड़ी बतियाई छी नहीं अहूँके दोस्त लेकिन मूड खराब बेसिए करे ए वाला वाह वाह गजब मिस रबिता जी वाह अहाँ तऽ खिलाड़ी निकल लियौ हमरो दिल के साथ खेल लेली यानी दूसरों के फंसा लेली हैं। ई के हब? हेलो, अहाँ से बात करै छी, के हब ई? हम कहै छी ओकर बॉयफ्रेंड। अच्छा, वो ओकर बॉयफ्रेंड? हाँ, हमर गर्लफ्रेंड है। तो हम के छियै? के छियै हम? ऐ बोल ना। साला छोटे के सपना देखे ले हैं तो हमर हमर ध्यान ई साड़ी ई चूड़ी ई सब पहन के दोसर यारवा साथ घूमै छै। हम भोरे से एकर फोन के इंतजार करै छियै। आप आप फोन करते तब फोन करते। आइ सोमवारी है, एक बेर फोनो ने तो हमर केने आ दोसर साथ घूमै छै। रे तोरा तोरा लगे हम कते सपना सजा लेने छलियै। अपना भौजी से प्रत्येक दिन बात करै छियै। तोरा तो अपना घर के हम घर के कनिया बना लेने छलियै। हमर भौजी छल स्वीकार लेने। हम तोरा लगे कोन कोन सपना देखने छलियै, लेकिन तू कथी केली हैं? कथी केली हमर साथ? बोल ना, बोल बोल। चुप, खूब बात कर। तू कथी सोच रही है? तोरा सन गरीब आदमी से हम शादी कर लेबो? हैं? हम शादी कर लेबो? तो तू हमर गरीबपन के मजाक कर ले हैं? हम गरीब छी ताहि दुआरे हमरा छोड़ि देले। आ ई अमीर आदमी है ना हैं? तोरा से बेसी ओकरा जूता तर दे तोरा वाला आदमी छै, बुझले? ए आब हम तोरा जूता तर में रहऽ वाला आदमी छी ना? तू छिते छे, चल निकल ऐसे। हम नहीं बाप, हम तो निकलबे करू तोरा लाइफ से, लेकिन हर एक चीज के हिसाब लके आ तोरा तोहर औकात देखा के। ए ऐ, चल निकाल ई सारे निकाल। ई ई झुमका हम देने छी ना, झुमका निकाल, निकाल झुमका निकाल। ऐ, निकाल झुमका, ई सब निकाल। या आठी आठी निकाले छे, निकाल निकाल ला चल निकालो सब, निकाल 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 ना, निकाल चल निकाल। आ चुप, कोई नहीं, चुप कोई नहीं बोलते। ए होए के साथ आबै छलै ना, अहाँके पता छलै ना? हमरा तऽ पता छलै मगर कह नहीं दै छै। गलत आदमी के साथ ये वाला गलते हुई है। ए निकाल, निकाले कि नहीं? निकाल जल्दी ला जल्दी। एक कुंडा चीज, एक कुंडा चीज हम कते प्यार से कते अरमान से किने छल तोरा लागी। ला देख देख, हम चाहती ना तो तोरा ई साड़ी उतरवा के तोरा नंगा कर देती, नंगा। लेकिन हम लड़की के औरत के इज्जत करै छी, ताहि दुआरे तोरा छोड़ि रहल छी। आइ के बाद तो अपन शकल नहीं देखे। चल आ थो तोरा संग के लड़की पर पकड़ो एकटा बन कर। आइ के दिन में तू ओकरा धोखा देलही, कोन ठीक काल्हि के दिन में तू हमरा धोखा नहीं देबी। ब्रेकअप भऽ गेलो आइ से तोरा। रविता तोरा हम कहै छलियो ना गलत चीज के गलते परिणाम मिले, बुझलही ना? तोरा मगर दिमाग नहीं छलू, बुझलही? चलू अपना सब। रुकू एक सेकंड, अहाँ के साथी ओहन है, अहूँ ओहन हो सकै छी। हमरा आब अहूँ पर ट्रस्ट नहीं है। अब अहाँ जे सोचू जाओ, हम अहूँ पर नहीं विश्वास। देखलही तोरा चक्कर में हमर बॉयफ्रेंड छोड़ के चल गेलेगा। चुप रह यार। वास्तव में हम बहुत गलत कैली आंटी के साथ।